गणेश पूजा समिति यहाँ पर 1987 से प्रारंभ हुआ था और आपको जानकर बहुत आश्चर्य भी होगा कि उस साल 87 की बात कहते हैं, इस मधुबनी जिला में बाढ़ की विभीषिका से बहुत सारे लोग त्रस्त थे और स्थापना के साथ ही गणेश पूजा समिति उस समय में बाढ़ पीड़ितों की सेवा किए थे। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। गणेश चतुर्थी के अहाँ सबके सब गोटा के बहुत बहुत शुभकामना। मुंबई में, दिल्ली में, तमाम बिहार राज्य में और तमाम भारतवर्ष सहित नेपाल में गणेश चतुर्थी मनायल जाइ छै और गणेश चतुर्थी के रूप में हम सब भगवान गणेश के याद करै छी। कोनो भी शुभ कार्य करै छी, ओहिमे गणेश भगवान के पर सर्वप्रथम पूजा करै छी, गणेश वंदना करै छी, गणेश जी के स्मरण करै छी और गणेश जी के स्मरण करला के बाद कोई भी चीज के शुरुआत करै छी। आइ हम सब मधुबनी के नारियल बाजार में छी और नारियल बाजार में कहल जाए तो 1987 से लऽ कऽ अखन तक लगातार हर साल पूजा भऽ रहल छै और एतऽ पर जे छै कि कहीं हर जगह से लोक सब आबै छै। मधुबनी से, मधुबनी के विभिन्न प्रखंड से लोक एतऽ घूमऽ लेल आबै छै, जेकि एतऽ बड़ी पुरान गणेश जी पूजा होइ छै और एतऽ समिति के लोक सबसँ जानकारी लेब जे ई पूजा कतेक साल से भऽ रहल छै, कतऽ कतऽ से लोक आबै छै। नारियल बाजार में छी और एतऽ 1987 से गणेश पूजा के एतऽ शुरुआत भऽ रहल छै। हमरा सामने में राजू कुमार राज जी छनि, हिनका से बात करब पूजा के प्रति लोक के की आस्था छनि, एतऽ कतऽ कतऽ से लोक नारियल बाजार में गणेश पूजा के तौर पर देखऽ लेल आबै छनि और की की मान्यता छै। गणेश जी के वंदना हम सब करै छी, गणेश पूजा शुरुआत में करै छी। जीवन में कोई भी काम शुरुआत नया नया तौर पर तऽ गणेश राजू कुमार जी, आज अहाँके स्वागत है हमर चैनल में। सबसे पहले मिथिला सिटी को गणेश चतुर्थी के हार्दिक शुभकामना और मिथिला सिटी की ओर से समस्त सुनने वाले सभी को गणेश चतुर्थी की ढेरों सारी शुभकामना। गणेश पूजनोत्सव जो किया जाता है, यह गणेश पूजनोत्सव के कई मायने हैं। एक सबसे बड़ी मायने ये है कि गणेश जी हम लोगों को एक प्रेरणा दिए हैं और क्या प्रेरणा दिए हैं कि अपने माता पिता ही सब कुछ हैं, माता पिता में ही चारों धाम है, माता पिता में ही सारे देवी और देवता का वास है और इसीलिए गणेश जी ने अपने माता पार्वती और बाबा भोले शंकर पिताजी को परिक्रमा करके आज के लोगों के लिए यह मैसेज या संदेश उन्होंने दिया था कि अपने माता और पिता का सेवा कीजिए और माता पिता के सेवा करने के बाद गुरु का सेवा कीजिए और यदि यह करते हैं तो फिर भगवान की कृपा आप पर बरसती है। गणेश पूजा समिति यहाँ पर 1987 से प्रारंभ हुआ था और आपको जानकर बहुत आश्चर्य भी होगा कि उस साल 87 की बात कहते हैं, इस मधुबनी जिला में बाढ़ की विभीषिका से बहुत सारे लोग त्रस्त थे और स्थापना के साथ ही गणेश पूजा समिति उस समय में बाढ़ पीड़ितों की सेवा किए थे। तो गणेश पूजा समिति गणेश पूजा के माध्यम से मानव का सेवा भी करती है और मानव सेवा सबसे बड़ा धर्म है। वैसे गणेश चतुर्थी यहाँ पर 5 दिवसीय मनाया जाता है और इस नगर निगम के क्षेत्र में, नगर निगम के क्षेत्र में यह जो स्थान है, यहाँ पर विशेष तरह और विशेष लोग यहाँ पर विशेष तरीके से आते हैं, क्योंकि यहाँ का जो व्यवस्था है, यहाँ का जो सजावट है वह अद्वितीय रहता है और अद्भुत रहता है। और वैसे भी शहर के बीचों बीच है तो आसपास के इलाका और आसपास के जो गांव है वहां से सभी लोग यहां पर निश्चित रूप से दर्शन करने आते हैं। और आपको एक बात की और जानकारी दे दें, मधुबनी नगर निगम के क्षेत्र में गणेश जी का मुख्य मंदिर आपको इस लोहा पट्टी में ही है और गणेश पूजा समिति के द्वारा इस मंदिर का निर्माण किया गया है। तो इसीलिए यहाँ की पूजा की अपनी एक विशेषता है और एक महत्ता है। बहुत बहुत धन्यवाद सर, अहाँ जानकारी देलहुँ। आओर हमसब अखन जे छी गणेश नारियल बाजारमे छी, आओर नारियल बाजारके पूजा समिति जे गणेश पूजा समिति तऽ छै, हियाँ होइते छै। आओर गणेश जीके मन्दिर एतऽ देखैत हैब, पीछा मन्दिर छै, जेकि एतऽसँ हम जानकारी लेलहुँ हँ। राजू कुमार राज जी हमरा सबके जानकारी देलथि हँ जे भगवान गणेशके जीवनसँ हमेशा सिखबाक चाही, जे भगवान गणेश अपन माता पिताके आज्ञाकारी बेटा छलनि, आज्ञाकारी पुत्र छलनि, आ हुनकासँ हमेशा सीखबाक जरूरी छै जे कोइ भी शुभ काम हमसब करै छी तऽ गणेश जीके गणेश पूजाके शुरुआतसँ करै छी। गणेश पूजा जे घरमे कोइ भी सुख या नया नया व्रत त्योहार या घरमे उमंग उल्लास जे मनावल जाइ छै, तऽ ओहिसँ पहिले गणेश पूजाके तौर पर मनावल जाइ छै। आइ हमसब वएह नारियल बाजारमे छी, आओर जेकि गणेश पूजा समिति आओर नारियल बाजार आओर लोहा पट्टी आसपास कहै छै, लेकिन हमसब एतऽ बहुत चर्चित 1987 से लगातार पूजा आओर समिति जे छै अपन एतऽ सेवा दऽ रहल छनि। आओर वएह तऽ हमसब नारियल बाजार आओर लोहा पट्टीमे छी, जेकि एतऽ गणेश पूजा मनायल जाइ छै। अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी से बेसी शेयर करबै। बहुत बहुत धन्यवाद।